कहल जाइत अछि अहाँ कहियो नहि होउ निराश जहन अहाँके अपना पर अइ विश्वास। एकटा कहानी सुनबै छी। एकटा गाँवमे भयंकर रौदी पड़ल छल, वर्षा नहि होइत छल। गामके लोकसभ पानि बिना त्राहिमाम छलथि और सब आकाश देख कऽ सब दिन चिंतित होइत रहैत छलथि और भगवान पर विश्वास करऽ के अलावा हुनका सब लग कोनो दोसर उपाय नहि छल। तहन ओ सब भगवान के पूजा पाठ में लागि गेलथि। अनेको पूजा पाठ कयलाके बावजूदो वर्षा नहि भेल। हुनका सबके अपना पूजा पाठ पर सेहो शंका लागऽ लागलनि। ताहिके बाद गाँवमे एक दिन एकटा बाबा आयल और खूब नाचऽ लगलथि और गामके लोक सब हुनका देखऽ ला पहुँचल और नचैत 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 किछु कालके बाद खूब वर्षा भेल। एतेक वर्षा भेल जाहिसँ पहिने गाँवमे कहियो नहि भेल छल। पूरा ग्रामवासी खूब प्रसन्न भेलथि और बाबाके कुटा कुटी बनायल गेल, बाबाके ओहिठाम बसायल गेल, बाबाके खूब सजाय जयकार भेल। ताहिके बाद गाँवमे जहिया जहिया पानिके अभाव होइत छल, वर्षाके जरूरी होइत छल, सब गोटे बाबा लग पहुँचै छलथि, बाबा नचै छलथि और ई वर्षा होइत छल। ई बात किछु दिनके बाद आगि जकाँ गामे गाम पसरि गेल, शहर धरि सेहो पहुँच गेल। शहरसँ किछु पढ़ल लिखल युवा सब ओहिठमन आयलथि और पता केलखिन कि बाबाके कुटी कतऽ अछि। तऽ ओ सब जाकऽ कहलखिन एहनो कतौ होइ जे केकरो नचला पर वर्षा भऽ जाय, बड़ा आश्चर्यके गप। ओ सब जाकऽ बाबाके कहलखिन कि साँचमे अहाँ नचै छी तऽ वर्षा भऽ जाइ छै, तहन तऽ हमहूँ सब नचबै तऽ वर्षा हेतै। दुनू गोटेमे ठीक छै तऽ नाचल जाय। युवा सब आधा घंटा एक घंटा खूब नाचल, मुदा कतौ वर्षा नहि भेल। बादमे बाबा नाचैके शुरू केलथि। 1 घंटा भेल, 2 घंटा भेल, 3 घंटा भेल, 4 घंटा जहन पहुँचल आकाश पूरा कारी भऽ गेल, हवा उठल आ वर्षा भेल। जतेक युवा सब शहरसँ आयल रहथि हाथ जोड़ि कऽ बाबा लग बैसलथि और पुछलखिन ई केना संभव भेलै। तऽ कहलखिन जीवनमे 3टा बातके मुख्य याद राखब, ई सफलताके मंत्र अहाँके दऽ रहल छी। हम नचली, हमरा विश्वास छल कि वर्षा हेतै। दोसर बात, हमर संकल्प दृढ़ छल। और तेसर बात, हम एहिके निरंतरता देलियै, नहि कि अहाँ सब जकाँ थाकि हारि कऽ बैसि गेलियै। इएह कारण छै। एहि कहानीसँ एकटा चीज हम अहाँ सीख सकै छी, जो कोनो भी कार्य करी और अपना पर विश्वास होय, संकल्प दृढ़ होय आ कोनो भी कार्यमे निरंतरता हो, सफल होबऽसँ केओ नहि रोकि सकैए।